अहाँके दरभंगामे छी आओर दरभंगाके लोकेशन अहाँके बतेता। किछु युवा सब भुसकौल गाँवके छथिन आओर सब अपन अपन हमरा सबके जुड़ल छथि आओर एगो होटल खोललथि है आओर यूनिक स्टाइलमे खोललथि है। तऽ बनै छै, हमरो सबके फर्ज बनै छै जे प्रमोट कयल जाय। तऽ अमित जी छथि अहाँके आओर बतेता अहाँके की केना छै, कतऽ लोकेशन छै, की कोन कॉन्सेप्टमे खोलल गेल। ई अहाँके टोटली हमर जे थीम छलै से पूरा बाम्बूके थीम सोचने छलै कि सारा। अच्छा, ई असम रहै छै तऽ असमसँ? हम असमसँ रहै, असममे रहै छी, अगर असम गुवाहाटीमे रहै छी। तऽ हमर थिंकिंग छलै जे कनि मतलब असमके कनि मतलब एहिठाम आनक जाय, ओहि हिसाबसँ हमरा बनाबऽके छलै, कियाकि हजार होटल तऽ एहिठाम हजारो छै। किछु यूनिक करऽके रहल छलै, कॉन्सेप्टे छलै। ई की छै? ई अहाँके बाम्बू, बाम्बू ट्री भऽ गेल। हँ हँ ई एहि दुआरे देल गेलै अहाँके जे देखऽमे कनि बढ़िआँ लागत। सबसँ पहिले ई व्यू पॉइंट भऽ गेल अहाँके। ठीक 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 आओर ई एकर कॉन्सेप्टे ई छै जे आदमीके अट्रैक्ट करत। ठीक ठीक अहाँ देखिए, देख देख सकै छी हिनका अहाँके। बड़ मेहनतके काज छै यौ। हँ, ई बहुत लगै छै जे ई बनाबऽमे काज छै। बराबर अहाँके बहुत नामो हमर जे छलै से कनि यूनिक देबऽके इच्छा छलै। हँ, देश परदेश कहाँ छै? आशीष, आऊँगा। आब कहाँ छै? आउ। हँ, देश परदेश नाम छै। ई जगह कहाँ छै? लोकेशन बता दियौ कनि नीकसँ। लोकेशन कहाँ छै? सीताराम चौक, काकरघाटी स्टेशन के पास में छै ई। और एन एच मधुबनी साइड जाय वाला जे अबै छै ने। दिल्ली मोड़सँ दूगो पुल अहाँ क्रॉस करबै, दूगो पुल, ओहिके बायाँ साइडमे रेस्टोरेंट छै, होटल छै। दिल्ली मोड़सँ ठीक दूगो पुल के बाद। आ सकरीसँ? सकरीसँ ई लगभग 17 किलोमीटर पीछा। सब मेन दरभंगे से छै। मेन दरभंगे। अंदरमे हमसब, ई तऽ पूरा बांस के फिनिशिंग छै ने? हँ। पूरा बांस के छै। अंदरो के एटमोस्फियर नीक छै। नहीं नहीं, बाजक अहाँके नहीं है। आउ, नीक। आओर ई शुरूमे नीक देने छै ई डिजाइन के लिए ने। नीक थीम छै। सबगोटासँ अनुरोध। सारा ई सारा आसाम के अहाँके। अच्छा, एखन एहिमे तो आओर बहुत सारा चीज छै। ई चीज हम एगो यूनिक देखलहुँ कि चायके कप छै। उदय बाबू कहै छलखिन हेँ जे एगो कप हम राखि कऽ लऽ कऽ चलि जेबै। हम कहलियै, नहि लऽ जी, अपने लोक सब छै, बाद में कंप्लेन कऽ दी। देखियौ, कप कतेक सुन्दर छै। ई पूरा बांस के अहाँके जे बनल छै। बांस के बनल कप छै। एहिमे पूरा डिजाइन बार्निश कयल गेल छै अहाँके डिजाइन। ई ई यूज एंड थ्रो छै कि? नहि, यूज एंड थ्रो नहि छै। यूज एंड थ्रो नहि छै। यूज कऽ सकै छियै बार बार। इहो बार बार यूज वाला छै। देखियौ, बांस के डिजाइन के कप बनायल गेल छै, प्लेटो बांस के। हँ, अथी सेहो छै अहाँके, हम देखाबै छी। देखियौ, ई सब कतेक शानदार लागि रहल छै। ई मे एखन चालू केलखिन हँ, आओर सारा मॉडिफिकेशन छै तऽ नीक छै। दरभंगामे जेना रहैए पर्सनल केबिन, हमरा तऽ ई सब खास कऽ नीक लागल। आबि गेलै। इम्हर देखियौ, ट्रे बाँस के छै ने? ई बाँस के छै, बाँस के छै। पूरा बांस के ट्रे भऽ गेल। ई विश्वास कऽ सकै छी, बाँस के ट्रे। इहो बाँस के छै ने? हँ, पूरा। शानदार। अपना सब बाँस के शायद महत्व ओतेक खास नहि दै छियै अपन, ने? बाँस जबकि अपना तऽ बहुत ज्यादा उत्पादन होइ छै। बाँस के बहुत ज्यादा उत्पादन होइ छै। गिलास, पानिओ पियै वाला गिलास। पानि पियै वाला सेहो बाँस के गिलास, वाह! अच्छा, बाँस हर गाँव में, हर बाड़ी में छलैए एक जमाना में की? एखनो छै। के नामो देश। अच्छा, एकर बताउ, असम में अहाँ रहै छलियै, असम में एकर तऽ बहुत बड़का मार्केट हेतै कि नहि छै? बहुत बहुत बड़का मार्केट। मार्केट छै ने? हैंडीक्राफ्ट के मार्केट हँ, हेतै। छै छै, नॉर्थ ईस्ट यूनियन के। अपनो तऽ ई मार्केट स्टेबल कयल जा सकै छलै, अपनो तऽ बाँस छै। हँ, असम छै। देखियौ, ई असम में एकर मार्केट छै तऽ प्राइस 80 रुपया देखा रहल छै, 80 रुपया के लोक शौक से खरीदै छै। शानदार। ठीक छै, जय मिथिला। अबियौ सबगोटा, प्रोत्साहित करियौ, एनाहिते स्टार्टअप होइत जेतै। हम सबसँ आग्रह करै छी, एक बेर बनाबऽ कष्ट करू, हमरा सबके सेवाके मौका छै। बिल्कुल। आसामसँ आयल छै तऽ आसामसँ नौकरी वोकरी सब किछु छोड़ि कऽ अपन छोड़लथि आ जे गाँवके छथि, भुसकौल गाँव छै, बड़ा ही नीक। नामेसँ भुसकौल छै, गाँव बहुत पैघ छै आ बड़ा नीक नीक लोकसभ छथि। तऽ एतऽ साथ दियौ आओर खास कऽ एरिया ओनाहितो डेवलप हेतै। इनका हम कहबो केलियै, 2 से 3 सालमे एरियाके पहचानि नहि पेतै लोक, कियाकि एयरपोर्ट जे नया टर्मिनल बिल्डिंग बनयवला छै, इएह साइडमे बनल जा रहल छै। इएह साइडमे, एतऽसँ मात्र 1 किलोमीटर आगाँ बनतै। एरिया ओनाहितो आओर डेवलप। ई व्यू पॉइंट अहाँके सेहो भऽ गेलै। एरोप्लेन लैंडिंग टेक ऑफ करै छै, एकदम पास से गुजरै छै, एगो व्यू पॉइंट। टर्मिनल बिल्डिंग सेहो बनि रहल बगलमे। ठीक छै, जय मिथिला।